तऽ नैहर जेबै। हाँ। आ न तऽ आब हम हमरा घर तऽ मन मन उबि गेलै, या तऽ 2-4 दिन नैहर जेबै, मन हल्का भऽ जेतै। हाँ। मन लागि जेतै, आ न तऽ हम किछो कहब जहर मार कऽ के सुत दिन एके टाका एके टाका सब दिन एहि कारखानामे काज करैत रहियौ, नौकरनी छियै ने, हमर काज काम नहि कोइ करतै, हम सबके काज करबै। है जखन आउ कथी भन बनै छी ना कथी बोलू भन पर पाबंदी लागल छी, आब बोलू पर पाबंदी लागल छी। नहि नहि, तऽ बाजक एकटा लिमिट होइ छै ने। की limit होइ छै? जखन अंगना मे आउ भन भन, दोसर काज नहि होइया कोनो? आँय ये दोसर डाइन काज डाइन किया नहि सिखने होतै? डाइन सिखने छियै? सिखने। आँय, अहाँके दिक्कत कथी अइ? की दिक्कत अछि? कहऽ की चाहै छी अहाँ? की कहऽ चाहै छी? कथी लए भन हमहूँ भन बनै छी? आँय, लौ खाइ लए लौ। खाय लए कतऽ से दी? कतऽसँ? घरमे ताला मारि देलियै। घरमे ताला किया मारलियै? भन्ने मारि देलियै। किया भन्ने? साँझ खन अहाँके कहै छी किछो आ भोरे अहाँके किछु यादे नहि रहैया तऽ रहऽ दियौ। हमरा माथ पर 10 तरह के टेंशन रहैया। ओ। अहाँ जकाँ नहि जे कमा का नहि छी आ भरि थारी खाइ छी। तीन साल- फरमाइश करैत रहै छी, आइ है आइ जे छै माछ नहि ले आयब, आइ मांस नहि ले आयब, आइ ई करैला नहि खायब, तीत लगैया, परोड़ नहि ले आयब। हाँ, तऽ रहऽ दियौ। हम नहि तऽ खायके ओहीमे यऽ बिकायल हमरा। छी। नहि खायके यऽ हमरा, अहीं खायब, अहीं चौकस भेल जायब हमरे जकाँ। 3 साल भऽ गेलै हमरा नहिरा गेल। अहाँके कहै छी हमरा लऽ के चलू, हमरा भेंट करा दिअ माय बापसँ, हम चलि आयब। हँ, केहनो अहाँके दिमाग यऽ कि आइसँ कहै छी, आइ 15 दिन 20 दिनसँ कहै छी कि हमर मन उबिया गेलियै एतऽ से। भोला बाबा उखड़ल छै? भोला बाबा महादेव छै उखड़ल जे जेबै आरती देखबै लए? हे, बियाह भेलाके बाद घरे वाला सब किछु होइ छै आ घर वाला के घर जे छै ओ। वएह सब किछु आ होइ छै। नहिरा के लोग उसरी भऽ जाइ छै? नहि, उसरी नहि होइ छै। आँय? हँ। तऽ भेंट मुलाकात नहि करतै? माय मरि गेल? आँय? बाप के लकवा मारि देलक? अहीं के साथ पुरखा के सब किछु भऽ गेल। आँय? हमरा के किया होय? नहि नहि, माय हमरा मरि के गेल किया कि होय? बाप के लकवा मारि आँय? देलक आ कि दादा परदादा? अहाँ के लकवा मारत तऽ हमर बाप भाई सब देखाय आ अहाँ के। 3 साल नहि भेल हँ? हैं, 3 महीना के 3 साल के 3 महीना पहिने ने गेल छलियै? 3 महीना हैं? पहिले बहिन ओतऽ वाह, गेल हैं? बहुत पता रे, बहिन ओतऽ गेल छलियै कि 3 साल भेली नहिरा गेला? 3 महीना पहिले बहिन ओतऽ गेल छलियै ना देखू, ओकरा जाके बेसी मुड़न में हमरा हाँ? एकटा ओहिना ब्लड प्रेशर के हमरो बीमारी भऽ ब्लड गेलै। प्रेशर हाई भऽ गेल आ जखन हमरा हाई भऽ जाइए तऽ ऊपर से हाँ, नीचा तक हमरो छत हाई पर भऽ काँपऽ गेल लगै छी। ब्लड प्रेशर तऽ हमरा ठीक घर कराबै में छै ताला मिनटो मारि में। कऽ रखने बाप ताला बना मारि देलकै देलियै। ना घर। छप्पर पुआ फेंक देलियो, चाबी उतार ले ने, सतुआ घोर घोर पी ले ने। ओहि बेर के बुझै छै जे ताला ताला मार देलियो तऽ चाबी लऽ के खोल लेले, सतुआ घोर घोर पिए लगले। कतबो करबै ने, 1 महीना तक घर में ताला मारने रहबै आ तऽ एकटा ताला और हमहूँ मारि देबो। हाँ। देखी ने केना भक मच्छर तोर सांग करै छियो। नहीं हर जायब, नहीं हर मच्छर जायब। नहि सांग कऽ हाँ। देलियो तऽ नहीं बाप हर। के लकवा मारि देलकै। नैहर तऽ जाइए हाँ। के रह। तोरा बाप के मरल हवा के नौकर नहीं छियो जे तोरा हम टोकना उठा उठा के उतार उतार के खुआबौ भर आ भर दिन खुआ खुआ के तोरा हम 4 चैला ठाड़ केने देबै। तू हमरा नैहरा ससुरा नहीं जाय देबे। बहिन ओतऽ हम 3 महीना पहिले गेलै तऽ मकई नैहरा नहीं गेल रहा तो 3 साल भऽ गेल हमरा नैहरा नैहरा गेल। ई हमरा केनो नैहरा लऽ गेल रहे। बंद रखबे मुँह? हाँ? बंद रख। मरिए मरिए देबो, मरिए देबो, मरिए देबो। बजर का सुआरे ठौना के फसा, ठौना के फसा, ठौना के फसा लगैया। वो तकरे के पैरे तोड़ि देबो, पैर तोड़िए देबो। चुपचाप ताला खोल। हाँ, दलान पर बैसै कहिए छियौ तऽ ककरो कहिए नहि। आ खाना परसि कऽ आउ। कहिए नहि, कहि देलियौ ने, कहिए तऽ ककरो कहिए नहि, मुँह नहि पाक जाब कहि। आ नहि तऽ साग जेना छौंकै छै ने तहिना जे छै छौंका। हाँ, ओहिमे धऽ देबो, नून धऽ देबो आ कहिए नीक तऽ जकाँ ककरो छोड़बो। कहिए। बुझली ना? के थकचै छै देखी नकमस्तक तऽ तऽ बियाह कराइए नहि के होइ रहब। छलौ हँ हमरा तऽ बाप हमरा संग बुढ़वा से बियाह करा देलकै। हाँ, हैं? हमरा बियाह नहीं होइत रहे कि झूठ सच बजलाई। बाप रे बाबा के बेरी अखा रही हमार सब कुछो है आ तब बुढ़ारी में ए, घिउरारी कैले केहनो हाँ? छै, हाँ। कहै छै जे तऽ पिछुआरा तोरा में तारि हरदी चून लगबे। तारि देलियौ तोरा। हमरा तारि देले। तारि देलियौ। कि अपने तैर गेले। हमरा बुझाइया तोरा तोरा एहि एहि उम्र में ना तोरा रंग होय के लिखल छौ, तोरा नहि। रंग होय के लिखल छौ ने, देख ले तू। आ तो की करबही? दोसर भातार? हाँ, तऽ करब ने तऽ हैं? दोसर भातार चार करबही? चैला हीरो जका तोरे जका तोरे जका। मुँह के बंद केने रह, बुझली ना? आ खाना जल्दी से लऽ कऽ आ। खाले। नहि तऽ तत्तारि खाले देबो। कई तरुआ खाइए तऽ गाँव में चुरका लगौ। हाँ, बैसले रहबौ। यो यो बौआ यौ। हाँ, की भेल चाची? अहीँके खोजै छली। हमरा? बुझलियै? हाँ। कोनो काम है हमरा से? काम की रहतै, देखियौ घंटी काका के तऽ अहीं बियाह करेलियै। हाँ से तऽ हमही करेली। कते सुंदर बहू है, देखै छियै? तऽ सुंदर बहू तऽ करा देलियै सब, लेकिन बहू के जे दुख तकलीफ होइ छै से तऽ पूछै लए जाइ छियै एको बेर जे की होइया नहि होइया से। दुख तकलीफ? हाँ। दुख तकलीफ ओकरा कथी लए होतै? कते नीक खाइ है, कते नीक रहै है। अहाँ बुझै छियै ने कते नीक खाइ छै, कते नीक रहै छै। नैहरा नहि जा दै छै बुढ़बा, बुझलियै? बेचारी कहै छै जे हमरा एको घंटा लए नेने जाउ, एको दिन लए नेने चलू, अहूँ रहब हमहूँ रहब, दुनू आदमी चलि आयब, सब दिन थोड़े ओतऽ बैसल रहतै। से पहिले कहू, आ एलै से आले छै आ नहि की कहै छै ओकरा जाय दै छै, बुझलियै? तऽ हमरा जाकऽ कहबै से नहि, हमरा ई बात मालूम रहतै तब ने हम जाके कहबै। अहाँके नहि केओ कहने 4-5 दिन पहिले रास्ता से गुजरल रहियै तऽ भेंट भेल रहै, तऽ प्रणाम पाती भेल, हाल समाचार पुछलियै तऽ कहलकै ठीक छै। तऽ हमरा कहाँ खोलि के बात कर, हमरा खोलि के पूरा बात कहतै तब ने हम बुझबै कि की होइ है नहि होइ खोलि के बात अहाँके नहि कहने, हमरा नहि पता, ओ तऽ अहाँके मुँह से पहली बार सुनि रहल छी। ततेक देखै छियै, हमरा 3-4 दिन पहिले बेचारी भेट भेलै, एतेक कानै बाजै जे किछु कहऽ के नहि। आइयो होइया समाज देने छै जे कनि आउ कनिया हमरा यहाँ, की कहै छै समाजेमे लोक रहै छै कि नहि होइया, जाइ छियै कनि बोल भरोस देबै तऽ मन दोसर रंग के भऽ जेतै। हाँ हाँ एकदम गांव समाज में रहै कथी, लेकिन बुढ़बा बिया तऽ हम नहि सुनै छलै कि बुढ़बा एहन हेतै। बुढ़बा 80 नंबर के चंठ महाचंठ बियाह करे बेर में दौड़ दौड़ के आबे हमरा दरवाजा पर, हैं जे बौआ बियाह करा दे, बियाह करा दे। आब कहाँ, आब तऽ टोकबो नहि करे, पुछबो नहि करे। बुझियौ काम लेल भऽ गेलै तऽ अहाँके कथी लए पूछत? आ बुझियौ तऽ नहिरा जाय 3 साल भऽ गेलै, नहिरा जाय लए कहै तऽ किया नहि नहिरा जाय दे? नहि जा दै छै, कतबो कुछो करै छै। लोक बियाह कऽ दे है बेटी के तऽ की ससुरे में रहै लाग, नहिरा नहि जेतै? ओएह ना, दू जग लोक रहै छै, दू रंग के मन भऽ जाइ है ना। ओहे ना कहै छी। नहिरा लोक जाइ है कनि खेलक पीलक, लोक देखलक दू रंग के, भौजाइ के देखलक, पितियान के देखलक, तऽ मन कनि लोक के दोसर रंग भऽ जाइ है। कतबो टेंशन रहै छै तऽ ओ दूर भऽ जाइ है लोक के। ए बुढ़बा के बुझाइ दिमाग में सठिया गेलै हँ, आइ तऽ ओकरा दिमाग में कोनो वायरस घुसि रहल है, तें दुआरे एना कऽ रहल है। वायरस घुसे है तऽ वायरस निकाल दियौ बुढ़बा के दिमाग में। हमरा भेंट होतै तब ना, तऽ जहर माहौर खा लेतै, फांसी लगा लेतै, कतौ भागि पड़ा जेतै तऽ नीक लगतै तखन बुढ़बा के? से पहिले कहू ना। से बात अहाँ ठीके कहै छी। आइ काल्हि के महिला देखै छियै तुरंत कुछ में कुछ कऽ ले, क्षण में छनाक भऽ जाइ। कदम उठबै में लोक के देरी लगै छै, लोक गलते काज करे तहने होइ छै, हरेक रंग के काज गलत होइ छै, से पहिले कहू। से बात अहाँ ठीके कहै छी। दिमाग है बुढ़बा। अच्छा अहाँ टेंशन नहि लू, अगर बुढ़बा हमरा भेटतै ने तकर बाद हम बुढ़बा के देखबै छी। हाँ तऽ अहाँ बुढ़बा के कहियौ ग, बियाह करबे बेर में केना केना करे। सुनू, भेंट होइया से नहि, बुढ़बा के जाके घर पर कहियौ जे तू नीक काज करै छह। तऽ घर पर रहतै तब ना। अहाँ कतऽ जाइ छी? हमहूँ हुनके घरे जाइ छियै। अच्छा अहाँ जाइ छी तऽ जाउ, अगर हमरा भेंट होतै ने बुढ़ा चौक चौराहा रास्ता पेरा में, तकर बाद हम बुढ़बा के समझेबै आ कहबै, ठीक है? हमसब ककरो तकलीफ देखै छियै ना तऽ सार अगुआ के नीक नहि हेतै, बज्जर खसत सार के। हौ हौ हौ, तोरे खोजै छलियै नि अब। तो हमरा खोजै छला, हम तोरा खोजै छलियै। हाँ। अरे तोरा बियाह करा देलियै इहे ले। हाँ। इहे ला तोरा बियाह करा देलियै। ठीके कहै छै कि छौड़ा मोरा के खेती में जे पड़बै ने तऽ मरहने हेतै, तें हमरा कनिया मरहना कऽ देला। आ तू कथी बूढ़ छ तऽ बूढ़ में कथी कहले, कौन सा खेत उपजा देलह? है तऽ नहि बियाह होइ छलै हा तऽ हमरे सब बियाह करेली ना। तऽ बियाह नहि राजा महाराजा खोजि देली। बियाह करेलियै तऽ नीक जकाँ कैले रखै छै, जब नैहरा कहै जा तऽ नैहरा किया नहि जाइ? किया जातबै? 3 साल भऽ गेलै लोक के, 1 साल में 2 साल में लोक के मन उजबुजा जाइ। रे 3 महीना पहिने गेल छलैया, गेल छलियै, कोन बहिन छलै के छलै तकरासँ भेंट करै लए, तऽ सब आयल छलियै भेंट करते, ओ नहि भेलै नैहर। अरे बुझलियै, लेकिन तैयो ओकरा मन है तऽ जाय दह। किया जटबै? किया जाय देबह? ये चलते बियाह तोरा करे नहीं नहीं, तो अपना दुख देबा काल के डेट में मर जेते, भाग जेते, उड़े जेते, कत कुछो क लेते त कथि करबह? कथि क लेते? कथि क लेते? एकटा ओहने औरत है जे तोरा ई बुढ़ारी पर रह गेला, बूढ़ शरीर पर। धमकी है, हमको धमकी देता है, धमकी देता है, धमकी देता है। ज्यादा हिंदी इंग्लिश हमरा त नहीं पारा, धमकी देता है। चुपचाप जे है ओकरा जाय दहा, नहिरा जेते, अपन बोल भुक लेते, भुला जेते, कने ओतऽ चेंज भऽ जेतै सब कुछ। नाको दम क कर, घर में कोई नहीं, नाको दम क कर राखि देने, ने कोटा बाल बच्चा होय है, ने कुछो होय है। हैं जे बाल बच्चा छी अरे भूखले छी, घर में ताला मारि देने, चाबी के छत पर के फेंक देने छै, छप्पर पर। हां त भूखले छ त जेहन चाइल केन छथि है ना। हैं तू ओकरा जाय देबह, ओकर बात तू कान भरने छी, तू कान। हम तोरा अगना घर जेबो करै छिया, ओ तऽ रास्ता में गेलियै तऽ चुगली हमरा भेटल, तऽ चुगली कहलक एना एना बात। हैं जे बुढ़बा एना एना कहने, तऽ हमरा की पता तोरा घर में की होइया नहीं। के कहलको? चुगली हमरा सबटा बात कहलक हन। वएह मौगिया के काज हेतै, वएह मौगिया के काज हेतै हमरा घरवाली के। अपने अपने तू भल रहबा तऽ दोसर के तू कथी कहबा? अपने अगर दुनू प्राणी नीक रहबा ना तऽ दोसर कोई नहीं कुछ करतै। दुनू मेल मिलाप से घर परिवार चलाबा। कथी लागल छै? हम कहै छी बियाह भेलाके बाद लोग अपना घर दुआर देखतै आ कि छुलकल जेतै ओ नहि। अभी कहाँ 4 दिन 3 साल भेलै हन, 4 दिन कहाँ भेलै? धिया पुता होतै, बूढ़ पुरान होतै, कनि उम्र दराज के होतै तऽ अपने छोड़ि देतै, बाल बच्चामे ओझरल रहतै। आ बच्चो तऽ तोरा से नहि पैदा होइए, पता नहि कथी है नहि है तोरा में। कहलियै बुढ़ारी में नहि बियाह करे तऽ करे तऽ किछु एकटा बाजि बच्चो देबो नहि जन्मै। नहि नहि, किछु बाजि देबो। हँ। जा, कुछ बाजि दै बूढ़ दो भए ने गेलै, तोही सठिया। बच्चा पैदा कऽ दे। हम बच्चा पैदा बच्चा पैदा हम कऽ बच्चा दे। पैदा करे के रहितै तऽ हम कऽ लेने रहिती बियाह, कऽ लेने। बुढ़ारी में बियाह कर दियो पुता नहि। देखियौ देखियौ, कानै छथिन। अरे, की भेलन? कथी लए कानै छथिन काकी? हँ। की भेलन? कैला कानै छथि? कथी लए करै छी? अपना नसीब पर करै छी। देखियौ, की भऽ गेलै नसीब मे? एक तऽ हमर माय बाप की गेलक, बुढ़बा से बियाह कऽ लेलक। अगुआ बजर खसुआ भोग पता झूठ सच बजलै कि या छै वा छै या किछो नहि छै, जे छी से इएह छी। से तऽ सामने मे छी। कहलियै 3 साल भेलै हमरा नैहरा गेला, 3 सालमे नहि मायके देखलियै, ने बापके देखलियै, ने भाय भौजाइके, ने भतीजा भतीजी। कहली कि देखियौ। जैती दुइयो दिन हमरा लऽ के जाय, संगे लऽ के चल। लऽ के आ जैते संगे हमरा नहि लऽ के अबितियै। चलि एतै। हँ, तऽ हमरा कहियै कि 3 महीना पहिले गेल नहि छलियै? 3 महीना पहिले के नहि जानै छै जे बहिनके अथी जाउतके मूड़न छलै तऽ गेल छलियै की? हँ। तऽ बहिन ओतऽ गेल छलियै तऽ की कहबै? माय बाप ओतऽ गेल नहि, छलियै? नैहरा नहि गेल रहे बहिन एहिठाम। बहिन गेल। से मरे मरला का करता चतरे चला। देखियौ, घर में ताला मार देली, घर में ताला मार देली छी, चाबी चापर में फेंक देली। नीक केली। बुढ़बा पगला गेलै हन, सठिया गेलै हन बुढ़बा, बुझलियै? सुनत ने, नहि कानौत। हमरा की कहै छै, मंगला भेट गेल छै, बुझलखिन? तऽ मंगले ने बियाह करे छै। हम कहलियै मंगला के जे आइयो 2 दिन ला जे एको दिन ला नैहरा नहि जा दै छै ई बुढ़बा, से कोन ई काज करे से पहिले कहू। आइ के डेट में गलत कदम उठा लेतै कतौ तब की हेतै से पहिले कहू। नहि, लोक गलत कदम खराबे काज करे तहन होइ छै। जहर खा लेतै, बाहुर खा लेतै तऽ कहलक ठीक छै बुढ़बा भेट होइ छै कि मन नहि? उबिया गेली हम है घर समझेबै, पे मन होइया कि कहिनो देर ला चलि जेती नहीं। सुनो, ई शांत रहू, बुझलखिन? शांत नहि रहत। हँ। एलखिन तऽ कथी भऽ गेलै? आँय? कान में भरियौ ना मोहनी मंत्र दियौ ना। नीके शांत चीज किया? दै छियै मोहनी मंत्र, खराब चीज नहि दै छियै। बुझलखिन? ई पगला गेलखिन हँ, बता भऽ गेलखिन। हँ, बता भऽ आँय? गेलहुँ ना। मारलखिन हैया हँ अहाँ तऽ पहिले से, पनौती पहिले। छी, पनौती। अच्छा, पनौती बुझलियै तऽ ना? ई छथि, हम जहिया किया बियाह पनौती? करऽ जाइ छलहुँ तऽ अहाँके दर्शन भऽ गेलै तें अहाँके हमर कनिया दर्शन भेटल भऽ हमरा। गेल? कहू जे आँय? हमर दर्शन भेल जे हम सुन्दर कनिया भेटल, से नहि कहै छियै? आँय? कहलकै देखा में सुन्दर आ चालि छुछुन्दर। अच्छा, चाल आँय? छुछुन्नर छै हिनकर, चाल बड़ नीक सुन्दर छै। रखा चटबै की? वएह छनि आँय? जे हिनका पर बसल छनि। दोसर रहितन तऽ भागि जैतन, से नहि बुझै छथिन? आँय? भागि गेलै तऽ भागऽ के रहितै ने। ए तऽ 2 साल 3 साल भऽ गेलै, भागिए गेल रहितै। तऽ तैं ने तऽ कतऽ जेतै भागि कऽ? सुनत, कुलीन ए? बेटी छै तऽ हिनका पर गुजारा बाप रे कऽ बाप, लेलकै, बड़का बुझलखिन? कुलीन बेटी छै। कुलीन बेटी नहि छै। आ अहाँके 2 दिन दोसर- सुनो, 2 दिन ला जा देथिन तऽ की भऽ जेतै? किया जा देबै? किया जा झगड़ा देबै? किया जा देबै? हम तऽ जेबे करबै काकी, हम हिनका आ नहि, नहि, जा देबै या नहि जा देबै? लेकिन देखै छथिन हे, काका के भाषा। तोहर आँय? बहिन छ। के? तोहर बहिन। घर आँय? घर के छियै तऽ बहिने घर के हेतै, जोड़ा के अथिये कोशिश हेतै, करा, बुझलखिन? तोड़ा के नहि। आँय? आँय? जोड़ा के करै छथि। चलि आबैया। कतऽ हमरा कनिया से की भेल? कनिया नहि जा दैया। ई भागला कि नहि भागला? अपन घर सम्हरै नहि छै आ हमरा घर के लए तऽ तोरा के लए। ई तऽ घर सम्हारले है बुझा, दोसर के कहने फिरे छै। ई सब नीक लगैया? अहाँके नीक लगैया? ई सबके जे कहने अहाँके फिरै नीक छियै लगैया ने? सब हमरा थू थू करैया। अखन तऽ थूके धलक, भर चोता खखार धलक, तऽ अखन बाकी अछि। जेबे करबै नैहर हैं? जायब। या अहाँके मारै छी ने। या तऽ नैहर जेबै। देखियौ, अहाँके मारै छी तऽ हमरा हाथ एना एना कऽ कँपैत या तऽ रहैया। नैहर जेबै। आ न तऽ आब हम हमरा घर तऽ मन मन उबि गेलै। या तऽ 2-4 दिन नैहर जेबै, मन हल्का भऽ जेतै, मन लागि जेतै। आ न तऽ हम किछो कहब, जहर मार कऽ के सुत रहब। बाप रे बाप रे। इएह आब निकले छी। ये तऽ बुढ़ारी में केना केना कऽ के हमर बियाह भेल। अखन बुझल ने केना केना कऽ के बियाह भेल। आ हमरा तऽ नैहरे जाय बियाह दुआरे नहि अहाँ होइ एहि छलै। दुनिया छोड़ि कऽ चलि जेबै? किया नहि जाय? आँय, सुनू ने। हँ। की छै नैहरमे? किछो नहि छै, एहिना जायब। एहिना जेबै? मन भुलाबऽ लए जायब, माय बाप के देखऽ लए जायब, भाय भौजाइ भतीजा भतीजी के देखब। खाली हाथे जायब? पाइ छै तऽ पूरा दुनिया मेले छै। तऽ एकटा काज करू। जब नहि मानब तऽ की करब? हँ, कहलकै अपन हारल आ बहुके मारल। हँ, लोके जनै छै जकरा बीतै छै से। चलू। ठीक। चल। छै, चलू। हँ, लेकिन हे, 2 दिन रहब ओहिठाम। ठीक छै। हँ, 2 दिन रहब आ तेसर दिन चलि आयब दुनू ठीक। आदमी। चलू। चलू रुपैआके जोगाड़ कऽ लेने छी, की करब।